घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात एहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। प्रधानमंत्री 17 चरणक निर्वाचन अनिश्चितता में माओवादी उपाध्यक्ष भट्टराई काल्हि भारत जा रहल। कांकरभिटा से 4 थान सॉकेट बम सहित एक गोटे गिरफ्तार आ अफगानिस्तान में आत्मघाती हमला 4 की मृत्यु 30 गोटे घायल। संसद में आइ हैत कहल गेल 17 चरणक निर्वाचन अनिश्चितता में पड़ल अछि। निर्वाचन घुसकावक लेल कांग्रेस सहितक दल सब केने आग्रह तथा निर्वाचन करऽ पड़त माओवादीक अडानक कारणे निर्वाचन अनिश्चितता में पड़ल अछि। सहमतिक प्रयास में प्रमुख 3 दल बीच सहमति होब नहि सकल अछि। बैसार में निर्वाचन घुसकावक कांग्रेस केने आग्रह माओवादी आ एमाले अस्वीकार केलक अछि। दुपहरिया के 2 बजे के लेल बजाओल गेल संसदक बैसार अखन धरि शुरू होब नहि सकल अछि। आजुक बैसार में प्रधानमंत्रीक असगर उम्मीदवार रामचंद्र पौडेल के प्रस्ताव ऊपर मतदान करक कार्यसूची अछि। माओवादी आ एमाले पौडेलक विपक्ष में मतदान करऽ लगला के कारणे निर्वाचन में पौडेलक विपक्ष में मतदान पहुंचक निश्चित भेल जेहन अछि। निर्वाचन में पौडेल पराजित भेला के बाद 6 महीना से जारी अर्थहीन प्रधानमंत्री निर्वाचन प्रक्रिया अंत हैत आ नया प्रक्रिया शुरू हैत। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई काल्हि भारत जा रहल छथि। भट्टराईक एक सप्ताह भीतर में ई दोसर बेर भारत जा लागल छथि। अनुराधा गांधी मेमोरियल लेक्चर नामक संस्था आयोजन कर रहल नेपाल में नया ढांचा के जनवादी लोकतंत्र की यात्रा संभावना आ चुनौती विषयक कार्यक्रमक प्रमुख वक्ता के रूप में प्रशिक्षण देव भट्टराई काल्हि मुम्बई जा लागल हुनक स्वकीय सचिव विश्वदीप पाण्डे जानकारी देलनि अछि। पाण्डे के अनुसार भट्टराई मुम्बई रह के क्रम में विभिन्न वामपंथी नेता सब संग भेंटघाट करता। ओ माघ 1 गते स्वदेश घुरता बताओल गेल अछि। गृह मंत्रालय नेपाल प्रहरी अधीन के 80 प्रहरी नायब निरीक्षक सबके प्रहरी निरीक्षक में बढ़ुआ कयल अछि। निरीक्षक के लेल रिक्त कुल 160 पद में से आधा में बढ़ुआ कयल गेल अछि। प्रहरी ऐन अनुसार आधा रिक्त पद के पूर्ति खुला प्रतिस्पर्धा से हैत। गृह मंत्रालय के अनुसार आंतरिक रूप में बढ़ुआ होवे में 2055-56 साल में भर्ना भ स्नातक आ प्रमाण पत्र तह उत्तीर्ण आ 2057 साल में भर्ना भ स्नातक करऽ वाला सब मात्रे बढ़ुआ के सूची में पड़ल अछि। दाङ के देउखुरी में गाड़ी के ठक्कर से आई एकटा बालिका के मृत्यु भेल अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल लू 1 6 3087 नंबरक बोलेरो गाड़ी के ठोकर से लालमटिया मसूरियाक 13 वर्षक दीक्षा भट्टराई के घटनास्थले में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। ठक्कर देववाला गाड़ी आ चालक के इलाका प्रहरी कार्यालय लम्ही अपन नियंत्रण में लेने इलाका प्रहरी कार्यालय लम्ही जनौलक अछि। पूर्वी नाका काकरभिटा में 4 थान सॉकेट बम सहित एकटा भारतीय गाड़ी चालक गिरफ्तार भेल अछि। भारतक दार्जिलिंग जिला के नक्सलवादी रहवाला सूरत केसी के गाड़ी सहित गिरफ्तार कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय कांकरभिटा जनौलक अछि। WB 74 QV 210 नंबरक भारतीय मारुति वैन में प्लास्टिक के झोरा में ओ बम भेटला के बाद सशस्त्र पुलिस ओकरा नियंत्रण में लेलक अछि। भारत से ओ कार में एक मंगोलियन चेहरा के व्यक्ति के झोरा में रहल आ चेक जांच होबय लगला के बाद ओ झोरा छोड़ के भागल गाड़ी चालक के उद्धृत करैत प्रहरी निरीक्षक देवी प्रसाद फागो जानकारी देलनि अछि। विभिन्न मानवाधिकारवादी संघ संस्थाक आयोजना में मानवाधिकार अभिमुखीकरण तथा छलफल कार्यक्रम आइ जनकपुर में सम्पन्न भेल अछि। जनकपुरक विभिन्न 11टा कैंपसक विद्यार्थी सबके मानवाधिकार संबंधी प्रारंभिक जानकारी कराबक उद्देश्य से पब्लिक यूथ कैंपस में आयोजित एहि कार्यक्रम में राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के आनंद चंद मानवाधिकार के संरक्षण करक, सम्मान करक आ रहल व्यवस्था के लागू करक राज्य के दायित्व रहल बतौने छलथि। चंद मानवाधिकारवादी संघ संस्था सब मानवाधिकार संरक्षणक लेल दबाव द रहला के बादो राजनैतिक इच्छा इच्छा शक्ति के कमी के कारणे मानव अधिकार के उल्लंघन भ रहल बतौलनि अछि। भूमिजा मानव अधिकार परिवार नियोजन संघ ओरेक नेपाल आ जिल्ला महिला अधिकार सरोकार समूह के संयुक्त आयोजन में ई कार्यक्रम सम्पन्न भेल छल। अनमिन प्रमुख करिन ल्यान्डग्रेन आ सभामुख सुभाष चन्द्र नेवाङ बीच आई भेंटवार्ता भेल अछि। आई सभामुख कार्यकक्ष में भेल भेंट में अनमिन जाय से पहिने अंतिम विदाई के लेल ल्यान्डग्रेन सभामुख से भेंट कयल अछि। भेंट में ल्यान्डग्रेन संविधान आ शांति प्रक्रिया से अनमिनक अनुपस्थिति में सेहो ई निष्कर्ष पाओत विश्वास व्यक्त कयल अछि। जवाब में नेवाङ शांति आ संविधानक लेल अनमिनक भूमिका प्रति धन्यवाद प्रकट कयलनि अछि। नेवाङ अनमिनक बादक अवस्था में सेहो सहयोग के अपेक्षा रहल बतौलनि अछि। अनमिनक म्याद 3 दिन बाद समाप्त भ रहल अछि। प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल प्रधानमन्त्रीक उम्मेदवारी फिर्ता लेबाक लेल कांग्रेस नेतृत्व के आग्रह कयलनि अछि। एहिसँ पहिने प्रधानमन्त्रीक असगर उम्मेदवार कांग्रेस नेता रामचन्द्र पौडेल के पक्ष में प्रधानमन्त्री पार्टी भीतर आ बाहर लॉबिंग करैत आयल छलथि। आई भोरे सिंहदरबार में कांग्रेस नेतृत्व संगक भेंट में प्रधानमन्त्री एहन आग्रह कयने कांग्रेस नेता कृष्ण प्रसाद सिटौला बतौलनि अछि। माओवादी नेतृत्व संघ के विमर्श के बाद कांग्रेस सभापति सुशील कोइराला नेता सब रामचन्द्र पौडेल, विमलेन्द्र निधि, कृष्ण सिटौला प्रधानमन्त्री के भेंट करक लेल पहुंचल छलथि। एहि बीच मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक गठबंधन के पक्ष में ठाढ़ होबाक निर्णय कयलक अछि। पर्सा में गैर कानूनी रूप में कैने हफीम खेती सुरक्षाकर्मी सब नष्ट कयलक अछि। पर्सा के पोखरिया स्थित इलाका प्रहरी कार्यालय के सक्रियता में 8 कट्ठा जमीन में लगौने हफीम के गाछ सब नष्ट कयल गेल प्रहरी निरीक्षक संतु जायसवाल बतौलनि अछि। एहिसँ पहिने पुलिस डोकैला में 9 कट्ठा जमीन में रोपल हफीम के नष्ट कयने छल। पर्सा के लागू औषध मुक्त क्षेत्र बनाबक लेल जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय आ गैर सरकारी संघ संस्था सब लागि पड़ल अछि। नेपाली कांग्रेस अपन उम्मेदवार के विपक्ष में मतदान कयलक त एमाले संघ के गठबंधन तोड़बाक धमकी द रहल समय पार्टी से प्रधानमंत्री के उम्मेदवार अस्वीकृत भेल अछि। कांग्रेस केन्द्रीय सदस्य एवं उप प्रधानमंत्री सुजाता कोइराला सहमति के लेल नेपाली कांग्रेस रामचन्द्र पौडेल के उम्मेदवारी फिर्ता लेबऽ पड़त बतौली अछि। राजधानी में आई आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में कोइराला देश में सहमति आ सहकार्य के यात्रा शुरू करक लेल कांग्रेस के त्याग करऽ पड़त कहैत कांग्रेसक रामचन्द्र पौडेल के उम्मेदवारी फिर्ता लेबऽ पड़त बतौली अछि। माओवादी सहितक राष्ट्रिय सरकार एखनुक अपरिहार्य आवश्यकता भेल कहैत ओ माओवादी के बाहर राखि कऽ देश निकास नहि पाओत धारणा रखली अछि। तहिना सहमति ककरो नेतृत्व में होए कांग्रेस के देशक हित के लेल त्याग करबाक चाही कहैत ओ एमाले यदि पौडेलक उम्मेदवारी के विपक्ष में मतदान कयलक त सरकार से फिर्ता हैब सभापति सुशील कोइराला देने चेतावनी प्रति असंतुष्टि जनौली अछि। झापा के बिरतामोड़ स्थित कोहिनूर होटल में एकटा महिला के आई भोरे हत्या भेल अछि। नाम ठेकाना नहि खुजल ओ महिला के शव होटल के कोठा नंबर 2 से 9 में भेटल इलाका प्रहरी कार्यालय अनारमनी जनौलक अछि। काल्हि महेंद्र शर्मा नामक व्यक्ति ओ कोठा बुक करौने छल। ओ सब पति पत्नी रहल होटल के रिकॉर्ड में उल्लेख अछि। महिला के माथ में किछु प्रहार क कऽ हत्या कयल गेल पुलिसक दावा अछि त हत्यारा फरार रहल पुलिस जनौलक अछि। दुनिया के जनसंख्या पर कयल गेल एकटा अध्ययन से पता चलल अछि जे 21म शताब्दी में बढ़ैत जनसंख्या जलवायु परिवर्तन से सेहो बड़का चुनौती साबित होबय वाला अछि। ब्रिटेन के इंस्टीट्यूट ऑफ मैकेनिकल इंजीनियरिंग के एकटा रिपोर्ट में कहल गेल अछि जे तेजी से बढ़ि रहल जनसंख्या के कारण करोड़ों लोग के भूख, प्यास आ ऊर्जा कमी के सामना करऽ पड़ि सकैत अछि। रिपोर्ट के अनुसार के विकासशील देश में लगातार बढ़ैत जा रहल जनसंख्या एहि शताब्दी के सबसे पैघ चुनौती अछि आ एहि उत्पन्न होबय वाला खतरा जलवायु परिवर्तन सेहो बहुत बड़का अछि। अध्ययन के अनुसार आबय वाला 60 वर्ष में दुनिया के जनसंख्या वर्तमान में रहल करीब 700 करोड़ से बढ़िकऽ करीब 950 करोड़ भ जायत। रिपोर्ट के अनुसार एहि जनसंख्या के लेल संसाधन जुटाबऽ आ ओकर संरक्षण करऽ आसानी नहि हैत। एहि रिपोर्ट के दुनिया भरि के 70टा इंजीनियर मिलकर तैयार कयने छथि। ऑस्ट्रेलिया के राज्य क्वींसलैंड में बाढ़ के प्रकोप जारी अछि आ आब ब्रिस्बेन में सेहो 20,000 घर के लेल खतरा रहल बताओल गेल अछि। बाढ़ के पानि ब्रिस्बेन के दिस बढ़ि रहल अछि आ मध्य ब्रिस्बेन खाली कराओल गेल अछि। बिजली के सप्लाई बंद कयल गेल अछि। अखन धरि क्वींसलैंड में आयल बाढ़ि सँ 10 गोटे के मृत्यु भ चुकल अछि त ब्रिस्बेन सँ बेपत्ता होबय के संख्या बढ़ैत जा रहल अछि। क्वींसलैंड में आयल बाढ़ि सँ अरबों डॉलर के नुकसान भेल अछि त 2 लाख सँ बेसी गोटे प्रभावित भेल अछि। प्रधानमंत्री जूलिया गिलार्ड बतौली अछि जे मरय करबला के संख्या बढ़ सकैत अछि। अफगानिस्तान के राजधानी काबुल में भेल आत्मघाती हमला में कम से कम 4 गोटे के मृत्यु भेल अछि। विस्फोट लऽ कऽ मोटरसाइकिल पर सवार एक गोटे एकटा बस में ठक्कर मारने छल, जकर बाद भेल विस्फोट में 4 गोटे के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। काबुल के पश्चिमी क्षेत्र में भेल ई विस्फोटन में 30 गोटे घायल सेहो भेल बताओल गेल अछि। बस में अफगानिस्तानक खुफिया एजेंसी एनडीएस के कर्मचारी सवार छल, जाहि में से 4टा कर्मचारी घायल भेल पुलिस द्वारा जानकारी देल गेल अछि। विस्फोटन में बस सहित किछु और गाड़ी क्षतिग्रस्त भेल जनाओल गेल अछि। विस्फोटन अफगानिस्तान के संसद आ विदेशी कंपनी रहल क्षेत्र में भेल अफगानिस्तान के गृह मंत्रालय दावा कयलक अछि। पिछला महीना में मात्र भेल काबुल के दोसर बम विस्फोटन में 5 गोटे अफगान सैनिक के मृत्यु भेल छल। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 13 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। प्रधानमंत्री 17 चरणक निर्वाचन अनिश्चितता में माओवादी का उपाध्यक्ष भट्टराई काल्हि भारत जा रहल। कांकड़भिटा से 4 थान सॉकेट बम सहित एक गोटे गिरफ्तार आ अफगानिस्तान में आत्मघाती हमला 4 के मृत्यु 30 गोटे घायल। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।